12 बजे बुझलियै, पूरा जरि गेल छलै। तहन सब हल्ला केलकै ने, तहन उठलियै। सब पड़ोसी सब जहन शोर मचेलकै तकर बाद? नहि तऽ घरेमे जरि जैतियै तीनू माय बेटी। नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी और हमरा सबके पाछू अपने सब दृश्य देख रहल छी, जतऽ पूरा बिहार बन्दी आइसँ छै। पूरा बिहार स्टेटके आइसँ बन्द राखल गेल छै। लॉकडाउन जे एक बेर फेरसँ जे छै से बिहार सरकार द्वारा घोषित भेल छै, ताहि जगहपर राति बीतल करीब 12 बजे जे छै से आगि लगीके घटना सामने आयल और ओहि स्पॉट पर हमसब अखन पहुँचल छी जतऽ आगि लगलै। और अपने सबके बता दी जे दरभंगा जिलाके हमसब जे आगि लगीके घटना अछि से दरभंगा जिलाके अन्तर्गत ठेंगहा गाँवके ई घटना अछि। राति निशाभाग राति जे कहबै, ताहि बीच 12 बजेके आसपास आगि लगैके ई घटना जे छै से सामने आयल। देख सकै छी अपने सब जे बिल्कुल जे तरह जे छै से घरके जे छै से बिल्कुल जरिके जे एगो राख कहियै से भऽ गेल अछि। कोनो चीज बाँचल नहि अछि आओर पूरा घर जे समूचा घर जे कहियै से जलिके राख भऽ गेल अछि। जँ अगर ओ आगि बुझायल गेल, आगि बुझायल गेल फायर ब्रिगेडके गाड़ीसँ समयपर पहुँचलाके चलते जे छै से ई आगिके बुझायल गेल, नहि तऽ कतेको घर एहि आगिके प्रकोपसँ जलिके राख भऽ जेता। आसपास बहुत रास सटल घर छै। अगर समयपर फायर ब्रिगेड गाड़ी नहि अबितै तऽ अनेको घरके अपन चपेटमे ई आगि लऽ लैतथि। आओर रातिके लगभग 12 बजे छलै, सब अपन अपन जहन कि एहि घरमे सब सुतल छलथि हँ। आओर बता दी अपने सबके जे जिनकर ई घर छियै ओ विधवा छथि। दू आदमी, दूटा लेडीज रहै छथि, लेकिन दुनू लेडीज विधवा छथि। आओर अपने सबके बता दी जे दरभंगा जिलाके हमसब ई जे आगि लगीके घटना अछि से दरभंगा जिलाके अन्तर्गत ठेंगहा गाँवके ई घटना अछि। अपन घरमे सुतल छलथि, पूरा गाम सुतल छलै हँ निश्चिन्त भऽ कऽ। पूरा गामके लोक जे छै से जहन 12 बाजि जाइ छलै तऽ प्रायः गाम घरके लोक निश्चिन्त भऽ कऽ अपन निन्द्रा अवस्थामे चलि जाइ छथि। ताहि बीच जे छै से आगि लगैके घटना शॉर्ट सर्किटके कारण जे छै, इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किटके कारण जे छै से घरमे आगि लागल अछि। ताहिके चलते हिनकर सब सामान जे छै से खाइ पीबैसँ लऽ कऽ रहै तकके जे छै, बिछौन तक जे छै से हिनकर सब किछु जे कहियै से बर्तन बासन समेत सब किछु जलिकऽ खाक भऽ गेल छै। आब ई सब निस्सहाय छथि, निर्बल छथि। घरमे कोनो पुरुष नहि, धियापुता सब छै आओर दुनू जे छथि महिला ओ निस्सहाय छथि। ताहि लए कऽ जे प्रतिनिधि छथि, जनप्रतिनिधि सब छथि, हुनका सबसँ इएह जे एहि निस्सहायके जे विधि हुअ मदद हेबाक चाही। सरकारो तक ई आवाज पहुँचे, एहि निस्सहायके मददके लेल आगू आबथि। कोना लागल ई, कखन बुझलियै, कोना बुझलियै? ई 12 बजे बुझलियै, पूरा जरि गेल छलै। तहन सब हल्ला केलकै ने, तहन उठलियै। सब पड़ोसी सब जहन शोर मचेलकै तकर बाद? नहि तऽ घरेमे जरि जैतियै तीनू माय बेटी। घरेमे मतलब छलियै सुतल? सुतल छलियै। बुझलियै नहि? नहि बुझलियै। आ की सब मने कतेक मने टोटल जरि गेल, किछु नहि, सब किछु, सब किछु नहि बचल। बच्चा सब नहि। अखन अखन तक के लिए अखन की कोना मने स्थिति अछि? अखन तऽ किछो नहि यऽ। खेनाइ पिनाइ लागि सेहो किछो नहि, किछु कतहु नहि यऽ। माल जाल सब सेहो छलै? हँ, मालो छलै। बच्चा यऽ, अपने सब देख सकै छियै हिनकर छोट छोट जे बच्चा छै, धिया पुता छोट छनि। एगो बच्चा ई छनि, एगो बच्चा ई छनि, एगो ई रहै छथि महिला, एगो ई महिला घरमे रहै छथि। बिल्कुल जे निस्सहाय कहियै एकटा से छथि ई परिवार। अपने सब देख सकै छियै जे निस्सहाय परिवार बिल्कुले तरहसँ जे कहियै से जहन आगि लगीके घटना भेलै ई सब एक स्वाभाविक छै पूरा तरह डरि गेल हेता, लेकिन गाँवके मदतिसँ हिनका सबके बचायल गेल, ओहि घरसँ घरसँ निकालल गेल। मवेशी सेहो ओहि घरमे रहै छलै। दूटा घर जे कहियै, एकटा मवेशीके घर छलै हँ, एकटा रहै छलथि। ओ घर जे छै से बिल्कुल तरह जे कोना अहाँ सब कोना बुझलियै? माल घरमे से माल छल 4टा। ओ माल जे डिरिया उठलै ने तऽ ओतऽ सुतल छलखिन, ओ उठा कऽ आ देखलखिन आगि तऽ हाइ हाइ कऽ बाहर भेलखिन, गाइयो सबके नेने गेलखिन। वएह खसि पड़लखिन, सबटा फुटि फाटि गेलनि। आ तखन हल्ला भेल तऽ केओ नहि रहए, कहुना कहुना कऽ पानि उपछि उपछि कऽ देलहुँ, नहि बचल, नहि बचल। आगि बिल्कुल मतलब धुंधकार। हँ, आगि धुंधकाल पूरा। भरि राति पानि उगते छी, भरि राति पानि उगते छी। जहन ओ गाड़ी चलि गेल तखन समाज आदमी छै। बुझलियै? आ, कोनो माल होइया केओ बाहरेमे यऽ, केओ ओकर झुलसबो व्यवस्था केलखिन हँ? हुअ। केओ हैया हैया देखियौ ने, हैया देखियौ, हैया देखियौ, हैया अभी- देखियौ, हैया देखियौ ने, इएह डाँड़मे चोट छनि, भरि राति कोहरिते। फुटि गेल हँ। अपने सब देख सकै छी, आगिमे जे छै से झुलसैके कारण हिनका सबके सेहो मालके खसलखिन हँ। बचबै खातिर। ओ जखन मवेशीके खोलैके दौरान ई खसि पड़लथि हँ आओर हिनका पूरा तरहसँ जे छै चोट कहियै ठोकचल छनि। हँ, से सब लागल छनि। अहाँ सब कोना बुझलियै अहाँ? किछु नहि बुझलियै, देखलियै घरमे आगि लागल, आँखि खुलले, आँखि घरमे आगि लागल देखलियै, गैस सबके लए कऽ निकललियै। चौकी छल पूरा ओहिमे। आगि लागल हँ, छल तहन पूरा। प्रवेश केलियै? हँ, पूरा। रहियै ओहीमे। अच्छा, गाइए हँ, ओहीमे रहियै। अच्छा अच्छा। लेकिन- अहाँके गाइए वाला घरमे? गैस जे आवाज देलखिन, ओहिपर मे आँखि जे खुले देखलियै, ऊपरमे आगि लागल, तहन तखन हम लए कऽ अहाँके निकललियै। अपना घरसँ ओहिमे निकलि खसल गेलियै, से जल्दीसँ पहिले मालके खोलू। तऽ ई पूरा आगिलगीके घटना अपने सब देखलहुँ आओर हिनका सबके जे कहियै से खाइ तक के लेल एखन जे छोट छोट बच्चा सब छै आओर पूरा बिहार बन्द छै, जे आनो जगहसँ जे छै से पूरा बाजार हाट सब किछु बन्द छै, पूरा बिहार लॉकडाउन छै। कोरोना महामारीसँ परेशान लोक छथि आओर बाढ़िसँ सेहो परेशान छथि, सङ्गहि एकटा आओर जे आपदा कहबै एहि परिवारपर टूटि बरसलै हँ। आओर ई पूरा घटना दरभंगा जिलाके ठेंगा गाँव अन्तर्गत इन्द्र कुमार झाजीके जे घर छलै हँ तकर ई स्थिति अछि। अखन तक प्रशासनिक जे कहबै से कोनो हिनका सबके जे सहायता छै से अखन तक नहि पहुँचलनि हँ। कोनो जे आपदा राशि होइ छै या कोनो भी तरहके से सहायता होइ छै, प्रतिनिधिके तरफसँ कहै छथि जे मुखिया जी आयल छलथि हँ, मुखिया जी ब्यौरा एतऽ निगरानी ब्यौरा कऽ कऽ गेलखिन हँ, फायर ब्रिगेडके गाड़ी सेहो आयल छलै, फायर ब्रिगेडसँ ई आगिके मिझायल गेल, लेकिन तकर बाद जे छै से एखन तक कोनो प्रशासनिक जे हिनका सबके एकटा खाइके जे व्यवस्था कहबै, हिनका सबके रहैके व्यवस्था जे कहबै, जे कोना धियापुता, छोट छोट धियापुता छै, की खेतै, तकर तकके व्यवस्था एखन तक नहि भेल हँ। प्रशासनिक कोनो कार्रवाइ जे छै से एखन तक नहि भेल हँ। आओर सङ्गे अपने सब देखैत रहू मिथिला 24/7, लगातार खबरके साथ बनल रहब। ताबत तक के लेल विदा दियौ।